चेस। नमहान करगर पैक छल, लेकिन करगर दारू तऽ हम जे है खोजे के ने लबै छियै। हँ? देखियौ, पिलियै आ पूरा चढ़ि गेलै। आह, पीले पीले ओ ससुर जी, पीले पीले ओ ससुर जी, पीले पीले यौ दामाद जी, पीले पीले यौ दामाद जी। देखियौ, हम छी पियक्कर खानदान से, बुझलियै? हाँ। तऽ दामाद जी, कहू ने। कहलू, अहाँ भरि दिनमे कते पी जाइ छियै? कते? हाँ। ए, ई बात तऽ पूछबे नहि करू, कियाकि ई पूरा जे है हम हद पार कऽ गेल छियै। हद पार? हाँ, हद पार कऽ गेल छियै हम। ओ, मतलब हमर कहलाम कैसा के पी जाइ छै कम से कम? क्या साल कम से कम भरि दिनमे जे है 5000 रुपैआ नहि शॉर्ट करबै। तऽ पिए के मतलब की? तेँ तऽ अहाँ हमरा पसन्द पड़ि गेलहुँ। हम 3-4 ठाम गेलियै हम लड़का देखे ला अपना बेटीके, हाँ लेकिन कतहु नहि पसन्द पड़ल। एक ठाम पसन्दो पड़ल छल। हाँ बुझलहुँ? हाँ। तऽ ओकरासँ पुछलियै, कते अहाँ पियै छियै भरि दिनमे? ओ कहलक 20-25 रुपैआके भरि दिनमे तारी पी के आ खत्तामे ओ, गुरकि जाइ छियै। वो झंडू बम छोटा मोटा जो है बेवड़ा हो होगा। हाँ, तब ने रिजेक्ट कऽ देलियै ओकरो। आ हम जब छी अहाँ बड़का बेवड़ा, बुझली कि नहीं? तेँ ने जब अहाँसँ हम गप करै लए गेल छलहुँ, तब देखलहुँ तऽ अहाँके एकदम पीने जकरा मूड में। 5 रुपया रहते, सएह ने जे है 5000 के पीते। हाँ, पी के मूड में देखलहुँ, तब बुझलियै अहाँमे तालमेल में एकदम काम बनि जेतै। तब अहाँसँ हम फिट केलहुँ। हाँ। देखियौ, ई पिया के पिया करके चक्कर में 6 बेर धरलियै हम। अहाँ? वाह वाह दामाद जी, अहाँ तऽ अखनो ठीक जे छी। हम हाजते में से भागल छियै, देखियौ ताला लगले है। अहाँके? हाजत में से भागल छियै, जंजीर में पकड़ कऽ आइ से छलै कैस के ताला लगेने। 6 बेर धरलियै इएह पिया करके चक्कर में। हाँ, तऽ दामाद जी, आब कनि कमो पियब, बुझि गेलियै? कियाकि हमरा बेटी से बियाह भेल है अहाँके, आब बाबूजी। अहाँ अकेला नहि छियै, आब अहाँ दू गोरा छियै, दू गोरा। बाबूजी, हाँ। हम शपथ खाइ छी अहाँके, माथा पर हाथ दऽ कऽ, कि अहाँके बेटी के जे है हम अपना भर से कोशिश करबै, बुझलियै कि नहि? हाँ, आब कनि सुधरैयो के कोशिश करियौ। हाँ, पूरा कोशिश करबै जे दिक्कत नहि होय। अहाँ तऽ जानिते छियै कि जकरा दारू के लत है, जे शराबी टाइप के आदमी है, ओ जे है पूरा खा पी के जे है धन दौलत के फूकि दै है। तेँ ने। की करबै रे, से पहिले हमर दादा जे छलै, तारी पिया कर छलै। अहाँके? तारी पिया कर हमर दादा। अहाँके दादा तऽ कहै छियै ने, वाह। ओहिके बाद हमर बाबूजी कुत्ता छाप दारू। अहाँके बाबूजी यानी कि हमर समधी? कुत्ता छाप दारू पियै छलै। आ देखियौ ओकर बेटा मौसी। अंग